हन महंगाई, कोना जियब एहि युग में गे माई। हो कते बढ़ि गेलै हन महंगाई, हो कोना जियब एहि युग में गे माई। पाइवला सब तरुआ भुजुआ खाइ छै, पाइवला सब नीक निकुत खाइ छै, गरीब के नहि भेटै निवाला रे, हाय रे ऊपर वाला रे, हाय रे ऊपर वाला रे। सही तऽ कहै छियै ने, आँय एते ने महंगाई भऽ गेलै से कुछ कहऽ के नहि। राशन पानी अलगे, साग सब्जी अलगे, बड्ड महग भेल है। जे आलू 10 रुपया 15 रुपया मिलै छलै से आलू 35-40 रुपया किलो मिले है। आ हरा सब्जी के तऽ पूछबे नहि करू। आँय एते महंगाई कहूँ भेल ग। आ देखै छ घरवला मरे है जरे है घर में, आ मौगी मेहर भगवा कारखाना कटि कऽ जा रहल छी आ साग सब्जी लऽ कऽ जा रहल छी। की करू एते महंगाई में जे सोचबै कि घर में बैठ कऽ नून तेल खा कऽ चलब तऽ काहि दिन नून तेल पर टिकब। ताहि दुआरे अपने से काम काज करै छी। घरवला निकम्मा मिलल तऽ से की, आँय एते क्षमता रखै छियै कि कमा खटा कऽ दिन गुजर अपने से नीक जकाँ चलायब। मर्दवा पर आश्रित नहि रहै छी हम, अपने पर आश्रित रहै छी। दोसर पर कहिया तक घरे वाला हेतै सखी, कहिया तक साथ देतै टुनकी वाला। बहे पूरा भैया रे ननदी, पवनवा करे रे शोर, हाय राजा जी के तोरल देहिया, हाय सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया। बाहे पूरा मैया रे ननदी, पावन माँ करे रे सोर, राजा जी के तोरल देहिया, हे सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे बड़ी जोर, राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे बड़ी जोर, सैया जी के तोरल देहिया। ये सखी। हाँ सखी। तरे हलचल कऽ लेलही ना? हाँ। एनाहिते ट्रेन में जे ह, हाँ। नाचे के हो, गावे के हो, बजावे के हो, तब ना रुपया निकाल निकाल के देतो। हाँ। एनाहिते करे के या कनी बचल कुचल मेकअप जे है बढ़िया से कऽ लै छै की। हाँ। ले पकड़ पकड़, एकदम बैठन के तैयार हो जेबे, कियाकि गाड़ी के आवे के समय भऽ गेल है। हाँ। बुझली ना, हावड़ा एक्सप्रेस हेतै। हाँ। उहे में चढ़ जाए के है आ 2-4 बेर ताली मारबे, अपने रुपया निकाल निकाल के देते। आ नहीं देते कि फटक संग लहंगा उठा देबे त खा देबे। बढ़िया से तैयार हो। हाँ तैयार हो। देख त नीक लगै छियै? एकदम सुपर लागै छी। छड़ा सब लाइक करते ना, मर्दावा सब देखते ना? एकदम लाइक करतो। बरसों के बाद में ई देखो, ई देखो। बाली आइ है की यार। करै छियै? की करै छियै? हाँ? मेकअप कर रहल छियै और की करै छियै? हे मर्द भक मौगी वाला मेकअप कर छै, किनको नीक लगैया? अरे, हाँ? आइ कमाई कमाई खटला त होय नै हाके, दिन में घुना के पकड़ने मौगी के बनै छियै अहाँ? जा जा, ई कमाही खटाय ला ना मौगी बनल छियै कि कथी ला बनल छियै? आँय? कमाई खटाय ला? हाँ, हावड़ा एक्सप्रेस के टाइम भ गेलै हन। जयनगर से खुलतै, लहरियासराय में बैठबै। हाँ। ओतऽ से सीधे चल जेबै कोलकाता। हाँ। आ कोलकाता में मांग चांग के सब कुछ खा के पूरा जे ढाका बंगला बौआ के, तकर बाद 2-3 दिन के बाद एबै हम। गे दैया, गे दैया, मेहनत करबै तैला नहि होय हाउ, आ जेबै घाघरा छमकाबै ले। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? 2-4 बेर एना एना ताली मारबै तो तऽ 150 रुपया निकालि देतै। ई सुखल का, ई सुखल का, ई जा, जा। कहाँ से सब चल रही है? हे, एकरा नहि कुछो कहि सकै छी, ई हमर छोटकी बहिन भेलै। हम तऽ कहै छी खोलू। जा, चलू तनी खोलू। जा, जा, जा। खोलू ई सब। हे, हे, हे। अरे खोलू। किया खोलिए, किया खोलिए? हैं? नहीं जाए के कहीं भी। अरे मर्द वाला काम नहीं किया है, मौगी वाला काज करै छी, छक्का वाला हाय हाय सब बड़ नीक लगे है। कतऽ जाइए मर्द वाला दोसर काज से भीख मांगे ला। गे सखी केना करयो? देखै छियै एकर आदत है सब दिन के। हम कहै छी खोलू। जखने जतरा पर ई सब खोलू। फेर हमर जतरा नहीं खराब कर। हैं? जतरा पर जखने निकलै छी कि बिलाई के तर रास्ता तू काटैत रहै छै। कथी के जतरा? कथी के जतरा? मौगी भाका दिन भर कारखाना में खाट के एलु हन आ कधो के देर त बड़ चिकन अपना मर्द के घर में आसन के बैठल रहै छियै। घर में कहाँ आसन मारै छै, जाइ छै ट्रेन में मांगे ला। हैं? अखने कई देर पहिले एलियै हन हम कह दै छी नहीं जाय के मांगे जांगे त नहीं जाय के, ई वेशभूषा हटा त फाड़ दे हम। हम जेबै त जेबै। फाड़ दे हम। फट। हम या। नहीं लेट हो रहल छै। अगर रुकना बैग ले देना। हाय, कतौ नहीं जाय के छै, कहली ना नहीं जाय के छै। हम हम जेबै तऽ ये जेबै। लोग सब हंस या थूके हमरा पर कि केन मगिया घर वाला है आय? गे क्या बोहा पोता पोती हंसै दोसर गे? हाँ, कोई हमरा कमा के खिया देत की? 2 गो रुपया के कमी होया, दिक्कत होया त कोई हमरा दऽ दे, चला दे रुपया पैसा। अरे सब त ई कहे बुझाय एकर घर ला मर्द हेबे नहीं नहीं त धिया पुता नहीं भेल रहते से कहे लोग सब। बुझी बुझी। आय? उ बोहा पोता पोती के की कहियो, ओकरा चूल्ही हरिया में हेक दिया मुँह दिए। आय, उ बोहा पोता ई सब खोल पहले। फे- खोल फे- खोलू ना। हम नहीं खोलबै, नहीं खोलबै हम। क्यों दैया के हमरा लेट भऽ गेलै, रुक। अरे सही हे जल्दी। भगवान, हम जल्दी। कहाँ से मन से हमरा कपार ने बता गेला, मन के अपने कपार फोड़ के मर जाओ, मर जाओ कपार फोड़ के। के न भऽ गेलै, कतबो कहै छी बात बुझबे नहि करे, बुझबे नहि, लेकिन नहीं जाय देबै यार। चल आइ गे जाय। सखी, चल। अरे जा, अरे जा, अरे जा, जा। कहाँ? जा, नहीं जाइ छै, जाय के। ट्रेन के टाइम भऽ गेलै, नहीं जाय के। फेर गाड़ी छूट जेतै नहीं हमरा। जाय के चल छौ। सखी चल। अरे रे छोड़ रे छोड़ रे, हे, हे, ले, हे, छोड़ ले तू, छोड़ ले रे ठीक है, तू खा का भाग ले तू, भाग ले। हां ये ला ना बैग, फेर गाड़ी छूट जेतै तऽ दिक्कत भऽ जेतै का। नहीं जाय के है, नहीं जाय के टाइम है। भऽ गेलै, लहरियासराय स्टेशन पर हम रुकतै से गाड़ी। सब कुछ नहीं बुझै छी। आइ रे की छा होते हम अखन त बाबू के फोन करै छी। देखी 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 मौगी के लीला। हैं? पहिले फरिया उते कर बाद जाय कतौ। कथी फरछिएबै? चल सखी। हे चुप कर रहो तो पहिले फरिया उते कर बाद कतौ जा। हां कथी के सब दिन के नौटंकी से परेशान छी हम, परेशान छी। एहन कहू लोक भेल ग, लोक भेल ग आगे यहाँ। सखी गरमा गेल तोर कनिया। की कहै छी ही, एकर सब दिन के आदत है ई है, सब दिन के एकर रेबा टेबा है। मुंह बंद रखो। बजा बजा, जकरा बजाबे के हो बजा, हम देखै छियै तऽ बैस। हेलो। हाँ हेलो। हाँ कदी हेलो हेलो करने से तो आय ओ बाबू तू केहन मन से शादी ब्याह करवा देला हमर बगिया भाषा। आय से ट्रेन में जाय छै कपन के मांगे ला पैसा। गए तऽ एहि में हम की कऽ सकै छियौ? तू की करै अपना छह? भरि तऽ नीके घर में तोरा बियाह कऽ देलियौ। अच्छा। आँय, हाँ की भेलौ? हम कुछ नहीं जाने छी, नीक घर अदला घर, तू चुपचाप से अत आबत आबत हम जान दऽ देबा, मर देबा हम। जा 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 जा, जान दऽ देबही तू। आँय, गे दैया गे दैया हमर बेटी जान दऽ देलकै। गे बुढ़िया गे, जान दऽ नहि देलकै, कह दऽ देबऽ। ओ दे देतै? हाँ। हम कथी घर में घर करै छै तू? अब कुछो नहीं, तोहर मैं हैया मैया उठा तू देलकै। एहि भागी जाके बैठ जइया। की कहली? एहि भागी जाके कतौ बैठ जइया हम। जा जा जा। ई केहन मन बात? से हमरा बुते नहि होता झेलल आब। गे दाई, ई किया बात बाजि रहल छ सही तू? कहै छियौ। आँय, गे गे कुछो नहीं तोरा करे के छौ। आइ हो तू कह त आइ तू नहीं, पहिले चुपचाप जल्दी से आब, जल्दी से आब तो रखै छै फोन। ठीक छौ, राख राख, हम आबै छियौ। ये गे बुढ़िया। कथी कहलकै दाई? गे गे उहे जमे नहीं मोगियाहा बन के ट्रेन में मांगे है। हाँ। से आदत कहाँ अखन तक छोड़लको? आय ऊ नमनमा आदत नहीं छोड़े वाला है, ओकरा डंटा से 4 डंटा मारबे तब जाके आदत छोड़ता है। बाप नाक रे। कान कटवा देलक हमर, नाक कान कटवा देलक। बाप के अलुआ 440 ओकरा डंटा तू करे ला जबही कि हम जेबै गे? चल जल्दी चल चल। के रोकतै हमरा? कहाँ चल, हम रखबै हम। गे तू पगला गेलै के तोर दिमाग में से नहीं गेलौ? पगला नहीं के आइ हमर बाबू अबै है, हमर बाबू के आबऽ दियौ। अरे के छक फैसला भबे करतै। त बाबू एतऽ तऽ कथी करतै? भोग हो पोता, तू भाग ना, भाग ना, तोरा कथी नून दे भाग खिया देना। हां ई कतऽ नहि जेतै, जतऽ हम रहबै ततऽ हमर सखी रहतै। ततऽ रहतै? हाँ। अच्छा त आबऽ दियौ हमर बाबू के, तब सखी आ सखा करबाबे है अहाँ के। बस जर खसब आइ त कतौ नहि जाय देबै, अगर गेली त कहीं फांसी लगा के मर जेबै हम। जा जा जा, ई कोन बात भेलै? वा देखी रस्सी हाथ में है। चल ना सखी देख गे, लिया। ट्रेन छूटल जाइ छौ। भाग ले, भाग ले तू, भाग ले। जा जा, फेर हमरा छूट घर पर आ चले। सखी के नहीं मारही। घाटा पढ़ली सब हम। हाँ दाई बाबू की भेलौ गे? बाबू। देख आई गे, फांसवी लगबै ला तू रस्सी सब रखने छी। मरू नहीं त की कर, देख करी हालत। आई रौ बा। देख ला हालत। गे बात ही गे, पहिले रस्सी सब फेंक, रस्सी सब फेंक तू। मर जा, मर जा हम। गे तू मर किया जा। मरबे गे? हाँ? मरतै त ई हाँ? ई के है? ई के है गे घोंघट में? देखो ना पहिले। हाय के छी? गोर लगै छियन। ओ जमे बाबू। हाँ। अच्छा त ई कोन छिछा बिछा रखने छी यहाँ यो? हाँ, ई कोन गेटअप यहाँ पहिर लेलियै? मौगी देखाइ वाला। नहि दे कोन गेटअप छै। हाय हाय, इएह दुआरे हम अपना बेटी के घर में बियाह केलहुँ। हाय, ई छक्का वाला किया वेशभूषा पहिरने छी अहाँ? हाँ तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? आँय? तोहर एकरा ई अपन रोजगार भेलै, ई रोजी रोटी भेलै। हाय, ई कोन रोजी रोटी भेलै यौ? हाय, काम के अच्छा नहीं यौ। से कह, कह कर। आइयो लोक सबके देखियौ तऽ देहाड़ी कमाइ लए चाहे कि नहि? हाय, कह की घुन घुन घुनाठी पकड़ जा, लेबै। चार लोया थूक दह मारने वाला एगो ढर्रा भऽ गेल अहाँके। ऐसा की बूढ़ा कैसे करते हैं अरे एकरा भागला कि नहि भागला? फेर फेर कहै छै हमरा सखी के नहि लाठी खोचारथिन है, नहि तऽ केना नहि गजब भऽ खोचारथिन? जेतै कथी बजाबा आइयो। कथी बजाबा केहन भऽ गेलहुँ अहाँ आँय? ई सब उतारू ई सब उतारू फेर किया उतारबै ई सब किया अहाँके उतारबै एक सए दिन कहलहुँ ई सब नहि पहिरै लए हम आ नहि तैयो मौगी उतारबै वाला ई किया सब। गेटअप तेटअप पहिरले छियै, आँय? लो लिपस्टिक लगा लै छै बड़का अपना आपके बड़का हिटलर भऽ गेलहुँ हम केला हिटलर हमर जे पैसा छै हमर जे धंधा छै से करबै चल गे, हाय, चल गे, सखी, रहल। जब इएह पेशा करे के छल तऽ हमरा बेटी से नहि बियाह करितहुँ हाय तऽ हम थोड़ी करेली तऽ अगुआ नहि करेलक हम तऽ शादी करे नहि तैयार छी हम तऽ छोरा से बियाह करती हम बेकारे मौगी से बियाह अरे कऽ तोरी लेली बहिनी सही बात कहलहुँ अहाँ ई तऽ यगुए के हमरा पकड़े पड़तै ई अगुआ हमरा बेटी के एहि घर में फंसेलक हाँ एकरा छोड़बै नहि अगुआ के अखन ते हम फोन कऽ के आ बजाबै छी बजाबै छी आ तकर बाद हम ओकरा बतबै छी अगुओ कोनो दूर के नहि है अहें गाँव के है ओकरा हम फोन करै छी आ बजाबै छी तब देखा दै छी अहाँके नहि तेरहो दासा करबा देलहुँ तऽ फेर हमरा कहब गे कोने किया छै गे हाँ? गे ओन्ना छोड़ि देबै एकरा सबके गे कोरो कोरो के उजरबा देबै एकरा तऽ हम की बुझैया आगे दैया गे के हनमुगिया हवा कपर हेलो। पति गेल झुनालाल जी छियौ हाँ यौ चुनालाल हाय सरकार ने तनी यहाँ कतऽ छियौ अहाँ अखन तऽ हम दोकान पर छियौ हाय दोकान पर से जल्दी सन जाओ जल्दी सन जाओ हमरा तऽ हमरा गाहक जमिया के सब- घर पर हमरा तऽ गाहक सब या हम केना आबियौ अरे छोड़ छोड़ के जाओ जमिया के घर पर आओ ठीक छै हम आबि रहल छी जतऽ हमर बेटी बसे उहे आंगन में ये ठीक छै ठीक छै हमरा देखल छै यौ हाँ। अगुआ छै तऽ नहि देखल रहत यौ जल्दी आओ जल्दी ठीक छै आबि रहल छी हाँ आबैया आबैया तकर आबे दियौ ना हमरा ऊपर ककरो से डर डर नहीं है ढीला कऽ देत ए डरे ढीला कऽ थाना देत पुलिस कोर्ट कचहरी हम अपने जोतै छियै थाना केहन केहन पुलिस दरोगा कोर्ट पुलिस के तऽ आगे पीछे रखै छियै बात हाँ हाँ केहन केहन पुलिस के आगा पाछा यहाँ ट्रेन में सफर बाप करै के छै तऽ अलुआ टीटी चारि बजबे सौ नहि करे हमरा बेर में हमरा सामने में एक बेर टीटी सीटी मारे है हाँ हाँ केना मारत केना मारत गाल पर लाली लगेने छै ओठ में ओठ लाली लगेने छै तऽ उ देख के तऽ यहाँ- लाइसेंस है बनल हमरा सबके लाइसेंस कथी के लाइसेंस बनल या यौ छक्का के छक्का के लाइसेंस बनल या हाँ, बात करै है आबै दियौ तकर बाद अहाँके बतबै छी यौ चुनालाल बाबू की भेल यौ मार छोड़ के मार बात मार मार हाय छोड़ के बात मारि करै देब छी। मारि देब हमहूँ छियै खानदानी यौ बचा के तब की यौ बुझै छियै यौ हाय जब बुझै छलियै जब बुझै छलियै ई छक्का है तऽ एकरा से हमरा बेटी के बियाह किया करै घर के बेटे नीक घर में शादी विवाह करबा है नीक घर में करै तो हमर बेटी कपार घुमबे करते आ तऽ ओकरा की चीज नहि छै यौ की चीज नहि छै है कुछो नहि छै कथी चेक छक्का छै कथी चेक करबै यौ छियै हाँ जा के देखियौ चेक कऽ के देखियौ आउ देखियौ चेक कऽ के जाउ हमरा घर में की देखा नहि, नहि, हमरा की घर में देखा अहाँ के देखाब ना छक्का छियै कि की छियै हम देखाबै छी अरे हमरा की देखा अहाँ के हमरा पर शक होय है ना तऽ चलू बंदूक हाय देखबै छी हाय हमरा की चलू देखा बंदूक देखबै छी चलू हमरा की देखा यहाँ बंदूक देखा हमरा यो पिस्टल देखा हम अपने एक फटी से अपन लऽ के घूमै छी हराम तऽ फेर? बात करै छी अहाँ हमरा ना बात करै छी तखनी से हमरा छक्का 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 नहि कहब तऽ की कहब यौ की कहब अगर ओतबे रहिते मर्दांगी रहिते तऽ कमा खटा के अपना परिवार के ऐ कतऽ जाइए कमाइ लए कहाँ जाइए हैं? कहाँ जेबै? कोन काम जाइए करे लए अहाँ तऽ जानबे करै छियै कि अपना बिहार में कते बेरोजगारी है ना कोनो उद्योग है ना कोनो फैक्ट्री है ना कोनो कल है ना कारखाना है का हैं? अहाँ जाके देखिए गो लेबर चौक पर 50 गो 100 गो लेबर रहे ओता पर बैठल एगो मालिक आबे है 10 टा ओकरा पर लुधक जाइ है का ओहिमे से दूगो के काज मिले 8 गो घरे के लौट के चलि जाइ है हैं? अहाँ बात करै छियै काम करे काम करे कोन काम ई तऽ बुझियौ इहो पोशाक पहिन के पेरहब रहबा कऽ के 500 1000 1500 रुपया कमा लै छै भरि दिन में ताली बजा के हाय! कतऽ के दूगो रुपया ऐसे देतै? इज्जत प्रतिष्ठा नहि होय नीचा गिरे है यौ हाय। कथी के इज्जत प्रतिष्ठा कोनो चोरी करै छियै कि डकैती करै छियै हैं मेहनत अरे- करै छियै तब खाइ छियै तऽ अथी करै छियै तब जाके खाइ छियै अरे यहाँ के कहै छी ई सब करनाइ छोड़ू आ कोनो दोकाने खोलि लिअ हाय, ताकि दू रुपया के आमदनी आबैत रहत कतऽ से दोकान खोलबै हमरा पास ढौआ है हैं से तऽ नहि है एना करू ऐसे कि चल हम ही तैं तो ऐ सब रे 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 तू कहिया से बोल लग बाप बाप के जाल तू कहिया से बोल लग तू ए भाई बुढ़ा, लिखाई ए बुढ़ा, पैसा दीजिए ना कथी पैसा ले नहीं दीजिएगा तो ए रे रे जा क्या सखी मारू ना यौ मारू ना सीधा बेटा बुझियौ केहन आदमी छलै बुझाक तऽ आँय? अहाँके कहै छी पाहुन ई सब छोड़ू मंगनाइ चंगनाइ वाला धंधा हम तऽ कहै छी हम अपने रोड कातमे का 10 धूर अहाँके जमीन दै छी ओतऽ एक चारी खसा देब आ ओतहि अहाँ सतुआके दोकान खोलि लिअ। हाँ ई बात भेलै। हाँ 12 रुपये आब तऽ 15 बाबू- रुपये गिलास अहाँ देबै सतुआ घोरि घोरि के। बाबू कहलो आब की करबै, करबै कि नहि दोकान? अच्छा ठीक है जे बाबू जमीन देथी तऽ ओते पर खोलबै, लेकिन सतुए से थोड़ी होतै, ठंडी में लोग सतुओ नहि पिए है, लिट्टी के दोकान खोलिते तऽ नीक रहितै, लिट्टी अरे चोखा। चारि चीज हे, खोलब। अहाँके हम किछु पूँजियो देब, अहाँके जे हैत से दोकान में अपन बेचब बना के, और कुछो। अच्छा ठीक है, ठीक है, जब एहन बात कहै छथिन तऽ हम ई सब वेशभूषा सब हटा लै छी। लाओ, हाँ। अगर आइ के बाद फिर दोबारा एहन करब तऽ घर छोड़ के भागि जायब, हम पहिले कह दै छी। नहीं सर, घर नहीं, चलि नहीं, जायब। नहीं, दोसर काम नहीं छो, बाहर परदेश जगह से आ झूठे में मौगी बन के की कहै छी कोइ भऽ गेलै हाँ। हम जमाय। अच्छा ठीक है बाबूजी, जाइ छी सब कुछ खोल लै छी। हाँ काल्हि खुना आयब हमरा गाँव, हम अहाँके अहाँ नाम से रजिस्ट्री करा देब। ठीक छै बाबू, जाइ छै तू अखन तक? आय जाइ छी यौ, जाइ छी छी बाबू। और रहि जाना। जाइ छी, झोरा मे हेतौ किछु सामान हेतौ लऽ ले। चलै छी अहाँ, चलू झूना लाल बाबू चलू। अहाँ तऽ हमरो बेइज्जती करा देल ने यौ। यौ की आँय? कहै छी, तामस पित्त मे आबि के अहाँ के हम एते बात कहि देलहुँ। आय की कहै छी, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै यौ, हमहूँ की कऽ सकै छियै, हमहूँ तऽ तामस पित्त मे आबि के आबे जमाय पर बिगड़लियै, लेकिन एहिमे हमरा जमाइयोके कोनो गलती नहि छलै। आँय बेचारा ओते पढ़लकै लिखलकै, कतहु अपना राज्यमे नौकरी चाकरी नहि मिललै, ताहिके कारण नहि ई कदम उठा लेलकै हमर जमाय। आँय अरे सबसे बड़का गलती तऽ छै अपना राज्यके। देखियौ अपना राज्यमे जब कोनो कल कारखाना रहितै, कोनो रोजगार रहितै, तऽ इएह तऽ लोक नहि जैतै छक्का बनिके मांगै लए ट्रेनमे। आँय दिल्ली पंजाब तऽ नहि जैतै कमाइ लए, अपना बिहारमे रहितै, अपना बिहारेमे काम काज करितै। आँय जे नहि हइ तेँ तऽ एहिपर तऽ सरकारके सोचबाक चाही ने। आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ आ सरकार तक पहुँचैयौ, ताकि सरकार एहिपर ठोस कदम उठेतै।